तऽ की हाल छै भाई लोग। तऽ तोरा आरके उम्मीद करबा बढ़िए हेबा। तऽ हमरा चैनल में तोरा आरके बहुत सारा प्यार दुलार दो, चैनल के सब्सक्राइब कर दो, वीडियो शेयर कर दो। हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप। तऽ की कहबा भाई, हमरा तऽ यूट्यूब एलो डॉलर दे दे के दे दे के माथा खराब, मतलब एलो डॉलर मतलब डाउन कर देलकै हमर चैनल के। तो कोई बात नहीं भाई, तोरा के लाइक कमेंट शेयर करू करते रहो और वीडियो के मजा लेते रहो। हम वीडियो बनवे से हार नहीं मानबा। चल कैमरामैन वीडियो शुरू कर। हेलो दोस्तों, हमरे लाइकन का चैनल डिलीट कर दिया है। एकदम बढ़िया, सुपर। नहीं नहीं भाई लोग, ऐसा ऐसा हरकत कर, अश्लील हरकत करी तो वीडियो नहीं डिलीट करता है। तो तू पहला वीडियो में देख ले भाई लोग। ऐ कैमरा में वीडियो लगा। ये सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। तो देख ले भाई लोग, ऐसा ऐसा अश्लील हरकत करी तो नहीं चैनल डिलीट करता है। तो ई बुढ़िया के देखा कर मम्मी के, नहीं नहीं बता बुढ़िया एहन एहन अश्लील हरकत तो अभी तो चैनले डिलीट कर रखो। हमरा हाथे धरा जेतो ने, नहीं हम अश्लील हरकत नहीं करी, नहीं करै छियै। हमरा कैमरामैन के आगे धरा जेतो ने, एकदम दांत सियार के पेल लेतो, समझ ली। हमर बार एकरा बहिन के चुदे निमन तकदीर बा। नहीं नहीं भाई, एकरा के चलती जे छै ने यूट्यूब मुसीबत में आबि गेलै ये। नहीं नहीं एकर वीडियो देखा। तो देख लेलक भाई लोग, सोशल मीडिया पर खुले आम आम दबबै छै। तऽ आब बताब, कहै छै हमर निमन तकदीर बा, हमर बाढ़ नकते तकदीर बा। हैं छिनरी के भाय सब। ऐ कैमरामैन वीडियो दे। अच्छा। अरे साला, हम तऽ सुनलियै जे मोबाइल में रैम होइ छै, रे कैमरा में ई ढोरी में कहिया से रैम होबे लागलै? सही कहता रे भैया, यही से सरवा हमनी के नेटवा स्लो चले लागल ह। हाँ कैमरा में सही कहली, हमर नेट की चलते खाक, हमर तऽ सब नेट जे छै ने सब एकरा ढोरिये में घुसि जाइ छै, तऽ की चलते भोसड़ी वाली के। सही पकड़े हैं। अरे साला, हम सोचने रहिए जे तू अपना निचला बुल्लुओ तूत के बारे में जरूर कहब, लेकिन कहिए देलक। ए मैडम, एक काम कर, हमर निचला माइक जे छै ने ओकरा तू अपना ब्लूटूथ के से कनेक्ट कर, देखै छियै केना आवाज आबै छै। ए भैया, खप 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 खप। तलवार है आना ने, आनम तऽ मशीने धुआं फेंक देते। धीरे धीरे गप गप नहीं, धीरे धीरे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बड़ा हरामी हो बेटा। अच्छा। अगर वीडियो अच्छा लगला देखे में तो चैनल कर दिया सब्सक्राइब और बेल आइकन घंटी जरूर दबा दिया और वीडियो के शेयर कर दिया व्हाट्सएप और फेसबुक पर और कमेंट में जरूर बताइए। चलो आए के लिए, चलो बाय। गया। बिन तेरे सनम मर